प्रणाम सर। आहा, सदा सुहागवती भव। आहा, नहीं नहीं, हाँ, हमेशा अच्छा से रहो। होमवर्क बना लिए? हाँ सर, पूरा बना लिए। अच्छा, एक काम कर बउआ। अच्छा, एक काम कर बउआ। 1 से 100 तक गिनती नहीं लिख ली? 1 से 100 तक गिनती नहीं लिख ली? मतलब हम लिखबै? मतलब हम लिखबै? तो रे, तू हमार स्टूडेंट है तो तू ही नहीं तू लिखेगा? हमारे स्टूडेंट है तो तू ही ना लिखेगा? प्यारी समझ गई। अरे साहब, हम स्टूडेंट है। सर, हम स्टूडेंट है। बाप रे बाप! अरे बाप रे बाप, की भे गेलै? ई सार के बुझाइए नेटवर्क फेल भए गेलै। सर के बुझाइ नेटवर्क फेल भऽ गेलै। हमरा कहै छियै यौ? हमरा कहै छियै यौ? तू न पढ़ने आया है। रे, तू न पढ़ने आया है। रे, हम मास्टर है, बाप समान है। रे, हम मास्टर है, बाप समान है। मतलब तू बाप समान छी? मतलब तू बाप समान छियै? रे, पगला उगला गेली है। रे, पगला उगला गेली है। रे, तुमको स्कूल जाना है ना? रे, तुमको स्कूल जाना है ना? मतलब हम स्कूल जाएंगे? मतलब हम स्कूल जाएंगे? अरे बुड़बक, तू जाएगा। अरे बुड़बक, तू जाएगा। एकरा में रामचंद्रा वाला आत्मा घुस गेलै हँ, तब ने सार हम जे बोले छै से उहे बोले है। रे, तोरा की कहै छियौ? तोरा की कहै छियौ? तू हमको चाटा मारेगा? तू हमको चाटा मारेगा? हम मास्टर हैं। हम मास्टर है। सार, तू मास्टर नहीं है, हम मास्टर है। तू मास्टर नहीं है, हम मास्टर है। ए, रामचंद्र वाला आत्मा घुस गेलै हँ। एकरा में बुझाय रामचंद्रा वाला आत्मा घुस गेलै। मतलब हमरा में घुस गेलै? मतलब हमरा में घुस गेलै। बड़का बुड़बक है। बड़का बड़का बुड़बक है। हम ही बुड़बक है। हम ही बुड़बक है। बुझा गया, इशारा तो नहीं बैठे देते हमरा। बुझा गया, इशारा तो हमरा नहीं बैठा देते। भाग यहाँ से। भाग यहाँ से। मतलब हम भागबै? मतलब हम भागबै? हाँ, तू भागबे। हाँ, तू भागबी। ले सार, बुझा गया। ले सर, बुझा गया। आ एकरा सबके चलते जे है ने, जे नहि हो। ले सार, हमही जाइ छियौ। ले सार, हमही जाइ छियौ। अरे, हम नहीं जाइ छी। हाँ, तऽ जो। हाँ, तो जो। हाँ, जो। हाँ, जो। हाँ, जो। हाँ, जो। तऽ जो ने। जो न तो बाप, बाप रे बाप। गजब बेइज्जती है। हाँ, बीच में भाग जा।